कालू के ई होय आइ 2 साल भऽ गेलै 5000 रुपया देला। हाँ। अयो जा रहल भैया छै यौ कालू, भैया है सामने में। की अहीं घर में जाइ छली? कथी लए? कथी लए? एगो चीज कहू, पाइ जे लेलियै से बिसरि गेलियै से पहिले कहू, आँय? पैसा दुआरे? हाँ। तऽ पैसा तऽ लेने छी तऽ देबे करब। तऽ कथी कहिया कथी लए? देबै? देखै छियै कतेक हमरा बेइज्जती करै छथिन, हैं? से पहिले तो कहू, बेइज्जती पैसा करे वाला 5000 लेलिए, पैंचे मांगलिए हम, मालूम है एगो सुध देब तऽ एहिमे हल्ला उल्ला करे के मार ई एक तऽ केना हम किया? देखियौ, सुद के बौआ बात नहि छै। हाँ। हमरो घर में खतका छै जे पैसा नहि दऽ रहल देखियौ। छियै। आ एकर बाद हमरा बौआ के से मोन खराब छै, से पहिले कहू। बोखार सुनू के हम सीजन हम छै। सबके समस्या आँय? बुझै छी आ हमरा तऽ कोनो शौख नहि लगल है कि ककरो पैसा रखी। अच्छा, हमरा अब नहि है तखने ने ने दे दै छी। अच्छा, कहै के मतलब ई बताओ, हाँ। हम तऽ नहि रहियै घर पर, हाँ। हमरा कनिया से 5000 ठकि के केना तऽ लगल? हम का ठकि के नहि नहि लेकिन ठकि के हम अखनी कहि के- के कहलियै अखनी कि के- हमरा दिअ भौजी, अखनी जरूरी है। अखनी टोकलहुँ तऽ की कहलियै जे की मतलब हमरा बुझल कोनो और बात कहै छियै। ओ, नहि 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 ई कर्जा पाँच वाला तऽ साल दिया भऽ ने। गेलै 5000 रुपैआ के 2 साल पाँच 5 साल भऽ गेल हेतै लगभग, हाँ, भइए भऽ गेल गेलै। होतै। आब ई झूठ देखियौ बताउ झूठ हम अहाँके याद नहि है, नहि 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 पाँच साल सुनू भऽ गेल छै। हम लिखियो के रखे छियै 5 हाँ, साल नहि भेल हमहूँ हन, लिखने छियै। 4 साल कुछ महीना भेलै हन, नहि तऽ हम नहि देख यौ। ले। तऽ ब्याजो नहि दै छियै अहाँ, ठीक है? ब्याज मोन लऽ तऽ लेब। दूर फेर ब्याज हम कहब देखियौ, तऽ सुनू ने। सुनू सुनू, एते चढ़ल वाला मोन नहि राखू। देखो, बुझलहुँ? चहरि बेर के हम कर्जा लेने छी, हम गंभीरे बाजै छी। चहरि बेर के बोलती तऽ अभी तक की ने की कऽ तऽ दितै। कहै छी की? देखियौ। ई कोन फेर बात भेलै? उल्टे कहै छियै, की ने की कऽ दै छी। अरे फेर तऽ जबरदस्ती उल्टे अहाँ कहै छियै बाजै चहरि के बाजै छी, हम चहरि के कहाँ बजनी हन? पाइ बाजै के- नहि छियै। सुनू, आब पाइ देखियौ। के जरूरी है, देखियौ मोनो खराब, हिनको मोन खराब है। तऽ हम कहाँ दखल नहि देखै देबै। छियै, देखियौ हमरा बाजल समस्या नहि सबके होइए। घर, अहाँके घरमे हमरो बेटी बीमार है तऽ हम ओहिमे की कऽ सकै छियै? आ हमहूँ तऽ कर्जे ढूँढै छियै, कोइ नहि दऽ रहल हन, तऽ हम की करू? तू कर्जा लऽ कऽ दिअ, अच्छा जहाँ से लऽ कऽ दिअ, हमरा काल्हि पैसा दिअ, हम पत्नी के इलाज नहीं, देखा, देखा। हम उ सब भाषण देब नहि देबै। सुन, हम अभी हमरो घर में समस्या है, हम उ नहि सुनै कनी छी। 5 महीना के टाइम धाम फेर देब। कहीं 5 महीना के, हम 5 महीना मर दिए एकरा। मरे नहीं देखा कोनो हाँ? व्यवस्था केना कर व्यवस्था हम करबै? अच्छा, तऽ पैसा ओ जेना दऽ दे। हमर घर में व्यवस्था दिक्कत तेना करतै तोरा के यौ, घर में से दिक्कत हम पहिले बुझै छियै। फकरा में की बुझतियै अहाँ तऽ लऽ कऽ दऽ दैतियै, बुझलियै? हमरा बाजल नहि होइए। होबे नहीं करे तऽ हम कहाँ से बाजल नहीं होया उ छोड़ दियौ। चल छोड़ू, एक अपन मजबूरी बुझलियै। ए, अहाँ सब बुझते नहीं छियै, कर्जा लेने छी तऽ ई नहि कि चढ़ि जाउ आ मारू पीटू से वाला बात एना नहि। थोड़ी गाड़ी होइ छै। बात आ मारला पीटा से नहि हो। देखियौ आ कहीं टोकि दै छियै एना तऽ इएह समझो से बात गाछ छै। मे पाइ लेने रहबै तऽ जहाँ तहाँ पाइ लेने छी टोकत ना। 5000 लेते बेइज्जती किया करै से छी पहिले अहाँ सब? कहू। ओ आँय? हम राम कहानी नहि सुनब, हमरा पैसा व्यवस्था कर दियौ, हम परिवार के इलाज करब। बात खत्म, एतबे हम ओना बोलै छी। सीधे कहला से कतौ हम हाँ, चोरी करू ग? अब चोरी करू आ डकू अहाँके मैटर है। 5 महीना के टाइम लै छियै ने, 5 महीना टाइम दे ने कम से कम। आ नहि तऽ फेर खराब बात भऽ जायत। कथी खराब बात कथी कहलहुँ? खराब बात हो जायत। आ हम अच्छा 5 सुन, गोटा के बैठा देब घर पर। बड़ा हम आ नहीं है देब कर्जा तऽ की कहलहुँ बता बता। पाँच देखियौ, फेर आदमी- जबरदस्ती बात नहि जबरदस्ती बाजल करू, नहि। हैं? आब हम प्रेम से फेर कहै छियै, नहि मानबै तऽ की उठा करू? उठा कऽ बाजै छियै, अहाँ लेने छियै, आ, उल्टे बाजै छियै, जरूरी है, बुझियौ जरूरी जे है नहि पैसा, बाजै छै जरूरी तऽ अथी हेतै तऽ। कथी बाजै से कहि छी? दै छी, पैसा कथी? लेने छी तऽ हैं? कहै छी तऽ पैसा पैसा दे। लेने छी तऽ कहिया देबै लऽ कऽ, हैं? जहिया पैसा होतै उल्टा देब। जोर से बाजै छियै अहाँ। नहि सब चीज नहि नहि देब, देबै। नहि देब। काल्हि 5 लाख बैठबै छी हम, रुकि जा। आबि जाउ, मुखिया लऽ लिअ, सरपंच कीन लगमे के। जाइ छियै, सुनू। छोड़ि देब, हैं? 5 वाला को दरवाजा पर पहुंचे छियै। हाँ, जाउ लऽ बेइज्जत कऽ। कऽ देबै एकरा। बुझलियै? सुई जोड़ि के पाइल एक टाक पाइल। आ नहि होय से तऽ थाना चलि जाउ चुपचाप, साइन कऽ कऽ हम रखने छी।